भैया हो तू अपने काम कर हटा, हम कऽ दै छियौ। करबे तू कैला लाग जेतौ, माटी लाग जेतौ। तू अपने भीड़ जाइ छै, एको बेर कहला हम गेल छलियौ ओम्हर। ते तोरी भला में तोरा सब के कय गो मिस्त्री है आ लेबर है तो जोड़ ले। लेबर मिस्त्री? हाँ। 1 2 3 4 5 6 गो है। 6 गो है। हाँ। तो सुन तू जो हाँ। आ घरे कह दे 6 आदमी के खाना बनाती लेबर के। ए जो हम ताले रहै छियै यहाँ। अच्छा ठीक है, होत ला हम कह के आबै छी। जाय जाओ, जाय जाओ। आयो मिस्त्री, ई कय दिन से करै छ? 5-6 दिन से करै छियै। एतबे? हाँ, तऽ केतबे? आय खुरपी छुआ बन हुआ दांत बबै छ। ओइसने काम नै करै छियै। आय ओइसने काम नै करै आ ओइसे बेसी तू काम न करै छ। आ पैसा लेबे में केना खाइ छ? कहाँ पैसा लेबे में कहै छ हमरा 200 रुपया कम दा। मार कले छो सीधे। केना 200 रुपया कम लेबे? हाँ 200 रुपया कम ना ला, लेकिन तू कम काम करहो। मार दे नहीं तो तब कहै छो कि तोरे समसन लेबर केते महाजन के गला काटि देलकै। काम मन से करब, ईमानदारी से करब, केकरो से तो बुद्धिए ना हो। ईमानदारी से करी त एहने 2-4 दिन में एतबे है। कते देर लगा देलकै एकटा जन के कहम में, कय गो जन है तब ने ओहि हिसाब से भनसा करबै। भौजी। हाँ, कय गो जन भैया? जमा 6 गो हबे, बुझली? 6 गो जन है। हाँ। सब अथी के अथी लेबरे हबे की कथी जनो सब है? आ लेबरो है, मिस्त्रियो है, हम सब गइन के एक बेर हम कह देलियै 6 गो। आ भैया कहलकै कि 6 गो के खाना बनबे लागी। तो वही के तो सुनू ना हमर। हाँ। तो कनी कनिया के कहियो ना जे कनी अधन चढ़ा देते। अरे बा तू गेल है कतऽ से? घरे में है। ये फिरारी वाली छी? फिरारी वाली? ये तो से इहो हल्ला करी है। भाभी, कनिया देखू। बहुरिया है तो निकलती उ हटे। अच्छा ठीक है, तो हम अपने जाइ छी। लू। हाल हाल खा लेबे दुनू के तो जल्दी भ जतै, लेट नहीं होते मिस्त्री सब के। हेलो, गोर लगै छु माय। की कहियो यहाँ के हाल समाचार, भा कोन घर में बियाह कर देल, ऊपर से टूटल फूटल घर, घिन लगैया रहे में हमरा। केना केना रहै छी से हमही जानै छी। केहन घर है, एते टूटल फूटल घर है है। ये कतऽ बतियाइ छी अहाँ? अपन माय लग। माय लग बतियाइ छी। सुनू हम कथी कहै छी। ले राख, हम कनिका देर के बाद। हाँ हाँ, उ फोन तोन काटू जल्दी से। कहलिए जे भौजी अकेले काम करै छै। हम कथी करी? तऽ जाके कनि लाग भारि देबै तऽ जल्दी जल्दी हेतै ने, जन तन सब लागल है। हम नहीं बना सकै छी जन के लागि खाना। आहे बा, तऽ जन के लागि खाना नहि बनेबै तऽ केना होतै? ओ दीदी अकेले परेशान भऽ के मरि जाओ। हाँ, तऽ हम हमरा कथी कहै छी? भौजी हमरा कहलकै यऽ कि जाउ कनिका कनिया के कहबै तऽ दुनू गोटे मिल के करबै तऽ तब तब ने जल्दी जल्दी घर हम तैयार नहीं होतै तब बना ने रह। सकै छी जन तन के लागि। आहे रे बा, ई कोन बात भेलै कि हम नहि बना सकै छी, ई नहि करि सकै छी? कोनो तरीका वाला बात भेलै? हम नहीं बनेबै। बदमाशी नहि करू, जाके ओहिठाम दीदी के अहाँ हेल्प करी हम जाउ। नहीं करे वाली छी। नहि करे वाली छी? हम ये आइ thank छी, नहि करे वाली छी हैं? माय हमरा बाहर निकलैया। मार लिए कैला घड़ी लगा लेने छी, लट लगा लेने छी, नुमा नैका लगा लेने छै, भऽ गेलै। लगाउ ने। आ ओहि भौजी अकेले परेशान होतै तऽ हम कथी करू? कुछ देखै छी मुँह के मुँह मागे? मुँह लागल, मुँह लागल बस, मुँह लागल बस, मुँह लागल बस, मागे। माय के बाऊ हो, एकरा के घर दुआर बने छै, घर दुआर में दुनू अथी दियादनी काम करते से नहीं होइ छै तऽ कहते नहीं करबे, ऐसे घड़ी लगा लेलक, मोबाइल लगा लेलक। ई आबऽ दे तू, आबऽ दे तू। छोरा अभी तक ले नहीं आलै। हो मिस्त्री, एना करा हम जाइ छी किनका घरे, हमर भाई जातो ना तऽ कहियो कि घड़ी बदल के उ छोरा गेली घरे से भी देखले ना अली कहे घरे से होती ना कह दियो कि तोर भैया पर परेशान छल होते होते ला। तो गैस के मरल के कथी भेलै? कथी भेल कनिया? कथी भेल रे? आई के देवा मरल के हमरा त कैस के ना कैला मारि देलक? अमार अमार छियै या मार कैला मारि देलक? कब कहि देले से? हमरा कोई बनावे लागे आ हमरा नहीं बना, हमरा मोबाइल चलावे के बा। माय से बात करते रह त हमरा आके बे अथी कर देलक। अमार या मार अमार घर में जा ना, कैला तू बाहर में आके कोन से लोग सुनते तो कथी? हम सबके जनाबे लागे आइल छी काम। जना के कथी होतै? अमार! घर में अरे बा। ए, ई कथी हे, करतै? कनिया कनि कनि कथी भेली कनिया के? मार देलकै। एकरा पूछे छी। कहियो तऽ कथी कहै छी अहाँ? हम पूछे छी, सुना ना पहले केते तू घोगे में से करै छा हमर मरल के तऽ कनबे नै। अरे त मरलक ये त कथी लागी मरलक? कोनो चीज कहि दे रहै। हम माय से बात करते रह, हमरा कहीं खाना बनो वो जान के लागी। अरे बात त जान के लागी कहि देलको त यही बात तोरा भागलो पहाड़। हमरा नहीं आवे जान के लागी खाना। अमर बा कहाँ ये रे? अमर दे रे अमर। हैया ये एम्हर छी। ए अमर आ रे। कथी भेलो? आई रे। हाँ का? रे कुत्ता रे, तू कनिया के मारे वाली के रे? देखो। कनिया के मारे वाला के? कनिया के मारे, देखो बात की भेलै है कि भाव छलियै अकेले खाना बनबे, तो हम गेलियै एकरा कहे लागी, अपने मतारी से बतियाइ छलियै, हम कहलियै कि जाओ दियादनी, दुनू दियादनी अकेले अकेले। हाँ त ई अकेले बनाई तू एकरा मार लिया कैला? तो भौजी अकेले करो। हाँ अकेले करता तू कनिया के मारे वाली, देख सोना। मार के ला देलियो, बाते से कहती नहीं करती नहीं करती। चुप ना, हम ओकरा कहै छी ना। ना उ घर में गिरथाइन बन रे फेर तू ए देखबे तू। 1.5-2 महीना बियाह करे भेला लगली हर हर खट खट। नहीं तू ई कनिया के तू कोनो उजर पर कहे वाला के रे? तू गार्जियन छे, तू जोड़ चीज के दै छी एकरा? तो भौजी अकेले मर जाओ काम। हम मर जाती हूँ। ये कहती ना जे नहीं करते तो हम अकेले करती ना, हम तो कहलिए जे बेसी जानी दुनू के मिलके करबे। माय कहाँ गेलै? अब तू सब हमरे डांटा। माय गए। कैला मार रुक देली? तोरा हम लोग कथी भेलौ? कथी भेलौ? ए, तू कतऽ रहै छे? ना हम जतऽ से मनुष्य ततऽ से घुसि जाइ बेलही छी। वाली लग बैठा गेल छौ। बेलही वाली तोरा पेट भर दरियौ। हाँ। ये घर में की से की हो जो तू सब की करबे? घर बने देबे कि नहीं बने देबी? तऽ कथी भेलै ओकरा? कनिया के ई छौड़ा मार देलकै, ई ई कमासू तू से। अरे कोरहीबा, तू कैला मारली रे? मारबी ना रे, करनिए। हमरा बाबो के मारबे ससुरा त टांग पकड़ के चीर देबो हम। नया धया कनिया तोरा कथी कह देलको रे? कमाई है जोर चीज के दे सब, असनो पावनो सब चीज दे है। कते ओ किया छै सब त वो किया आई छी? चुपा चुपा। चुपा त ई दू थप्पड़ मार देलकै त बहरा के ना खाना कथी कथी नहीं मिस्त्री कसु सब लेबर कथी तऽ सब। तोरा कोन? हाँ जमावरा करी है गार्जियन घर के। छोड़ दो ना, ठीक है नहीं करती तो हाँ नहीं करती तू एकरा कुछ नहीं कही। तिल के तार यो बनैने नहीं बनाबी उ छोड़ा के गलती है। तो कैला हम मार देले लिया धिया के से कहू ओकरा त तऽ गाड़ी देलियै या ठीक है आइ दिन से नहीं मारबे, लेकिन अहूँ सब हमरा नहीं कहब कुछ। नहीं करते, हमरा कहे कि भौजी ओकरा अथी है तो हम अपने करती तो मार तार दे ही फट दबर हाथ बहसल है। आइ के बाद ई नहीं काम मार पीट कर। भरि दिन घुमित घुमित गधा के अथिए रहै छै आ ये घर में भी नटंकी करेला। ये मिस्त्री सब काम करे कि हाँ ना चल करे? चल चल देख। चल, तू तू नहीं कहिया ही। चल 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 जा, हम जाइ छी खेलाड़िए पर जाइ छी, चलू हम चलू। चल चल सब चल। ठीक है छोड़ नहीं दे करबे। सब कोई कैला जाते तू? हाँ तऽ चल ना, हम चलै छियै। देखलिए केहन हमर भैया भौजी से देखलिए हैं, गाय ही गाय हैं, आ ओकरा सब साथे कनिका लाज भीड़ देबै तऽ की भऽ जायत अहाँके हाथ में? हैं? हमरा नहीं पता रहला हमर ससुराल वाला कते अच्छा है से। हाँ अहाँके नहीं पता छल तऽ आइ मालूम भेल। साक्षात भगवान है हमर भैया भौजी, साक्षात भगवान है। से तऽ। आइ अहाँके एते मारलियै हम, तैयो हमरा डटल के दुनू प्राणी मिलके केला मारलियै, आब मारबै तऽ तोड़ हुआ। आब बुझलियै कि नहीं बुझलियै? दिमाग में कुछो घुसल कि नहीं? तऽ हाँ हाँ ये बुझलिए। बुझलियै तऽ चलू घर में, आ आइ दिन से कनिका नीक से रहू घर दुआर में, आ नहीं तऽ खाली नहिरा जाके लागी नहीं रहब हाथ में। चलू। हद भाई माई। हाँ बाबू। हद बढ़िया हो देख बुझली। देखेबे ना करै छै हमरा। तोरा ना देखा हमरा बड़ी कही दी हद। ई कुर्सी ऊपर देलके बढ़िया बात है। ये तो हमरा तऽ माथा दुखा जाइए, ई जाइ छै काम के टेंशन, घरे गेली तऽ मरबा जाइ छै दुनिया भर के टेंशन दऽ देलक। हाँ कहता रे तऽ ओकरा बुद्धि ओकरा दुनू के कते होतै? गे हम जब कनिया कम दिन के है हाँ। उ छौड़ा के तऽ बुझे के चाही ओकरा कैला बात कहै छै। अब हो ना खीस पीत में अब लड़ गेले, दू थप्पड़ मार देलकै त ओकरो अब कनियो नहीं बात बुझे है। अब हम कनिया के कथी कहिए? कन दू तऽ थप्पड़ कनिया के यहाँ कुछो कहबो न करबे, जे दिन जे कुछो कहि देलक तऽ हमरा से बुरा कोई न होई। कनि दू एना के टोइने देलकै त बाहर आके कोन जरूरी छलै कान के या? हम सब छी दोसरे टाइप के आदमी, लोक जे जानती तऽ कथी कहते हे असगर आप घर में के जे छै कनिया बहुरिया के कते दुख दै छै कते ई दै छै, तऽ हमरा सबके जते इज्जत जते भारी बनि के रहबै टोला मोहल्ला ओते इज्जत करत। ओते तऽ हाँ। जेहने अखन तक ले बनल है त अब त उ ओइ में कनियो के ढाला अब पड़तै। कनिया की नहीं, कनिया नहीं ढलते, ओकरा ढलाबे पड़तै। कारण है समझबो ने। कारण की है, उ पढ़ल लिखल है। हाँ तो उ एहि जमाना के है, ओहि जमाना के बात तू की जाने गेली? ओहि की जमाना जाने के बात गेलै? ओहि दुआरे सब या हमर ओ भैया। या। जहाँ उ मिस्त्री के पुछलियै कि भैया भौजी सब केमन गेल, तऽ नहीं कहै छै हाँ तो देख लिया हद कते रे गंभीर। अमर सुनता हाँ। एना जे डेढ़ दू महीना में करे छै लोग की कहतौ? देखी तऽ भौजाई के आइ 5 साल भऽ गेलौ, देखी तऽ कोई अथी केने हो। तो उ देखो भैया बात की है, ओकरा गेलियै हम लड़मे से कहे उ हमरा पर चढ़ के बाजऽ लगलै। रे बुझली नरमे से कहे गेली तू धनिक मनी के बेटी है, उ कनिका नीक घर में रहल है तऽ कनिका उ अखतौ। अब ओहन घर दुआर ही अखन देखै छियै, घर के लग खोपड़ी लेखा बान्हि के छी तऽ ओकरा कनि अजीब वे एते मिस्त्री सब काम करी, ओकरा दुख होइ छै सब ना। कथी कहती है केहन है, सब मिस्त्री अपना अपना काम में धीरे धीरे अपना काम में ढल जात। नहि तऽ एना करू ने माय, हाँ। अथी कनि दिन के लागी कन्या के नहीं हाँ, पठा दे सबसे ने जाले जाए घर के मन होतै तब ने। सुन जते तऽ पठा जाले अपन घर तैयारी होइ छै ओकरा ना बढ़िया लगै छै। 1.5-2 महीना में हमरा बुझाइ घरो बनि जेतै। हाँ। आ 1.5-2 महीना में कनिया 1.5-2 महीना के है नया, ओकरा मन न लगै छै। हम तऽ कहै छी एना कर कनिया के आइए लके आ चाहे काल्हि खनी भोरे लके कनिया के चलि जो ससुराल, 5-7 दिन तू रहिए आ तकर बाद कनिया के छोड़ दी, घर बनि जेतै तऽ फेर लऽ जेबै। हाँ, आ कन्या के बाहरो भीतर करे लागी टॉयलेट नहीं बनल जे दिक्कत होइ छै। सबसे बना हो जे रहती सबसे बड़का बेसी दिक्कत होइ छै टॉयलेट के। टॉयलेट, हम हाँ। तू दुनू भाई छै हाँ, तब कतौ चल चलो चलि जाइ जाइ छी छी, चौरी चाचर में, आ कनिया पर एकरा सबके बड़ दिक्कत होइ छै। ई तऽ मैनेज कऽ लै छी कतौ अड़ोसी पड़ोसी, आब सब कोइ जेबही तऽ न होइ छै। नहीं होइ छै वो बात। एना कर। एना एना कर न माय, तऽ आइ कनिका काल्हि सनेस बना उना दी, हम हाँ, काल्हि लऽ सनेस देबै। बना काल्हि सुनू, अथी, हाँ। सनेस हम जाइ छी साँझ में चौक पर से सब चीज लबै छी, बना दी पूरी तूरी बना अथी दी। लऽ लेबै, आटा तऽ छिटते ह ना। दालि लऽ लेतै चना के। ई खुशखबरी सबसे पहिने कनिया के कनिया के दऽ, हम कनिया के दऽ दै छी खुशखबरी। बढ़िया भेलै, चलि जेतै हम निफिकी जाइ रहतै छियै ओहि दिन। ओरिया। बहुत बढ़िया सब बात चीज। कर। देखी ई है कि है टॉयलेट स्वाइलेट के दिक्कत ई सही बात दिक्कत कहल। है, हाँ, हाँ। अपना घर दुआर के दिक्कत, लेकिन घोपची बांध के रहै छै। हाँ, ओहि से अब नया कनिया है ओकरा दिक्क लगैत होतै। दिक लगै आ छै। नया कन्या बढ़िया रहू, ओहिमे राति बिराति रहू, हमे टेंशन नहीं है अपने। हाँ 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 हे हे रुका रुका, हे रे मत देखे। चल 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 चल।